नमस्कार, प्रणाम, गोर लागै छी, प्रणाम करै छी अहाँ सब गोटाके। आइ हमसब जा रहल छी होटल पर, तऽ जायका बुआ नहि जेबै। नमस्ते जी। ओ रेस्टोरेंट छियै, होटल नहि। अच्छा, रेस्टोरेंट छियै। हमरा हमरा भेल छलै होटल छियै, कियाकि हम कहियो एहिसँ पहिले ओतऽ गेल नहि छी, तऽ आइ हमहूँ जा रहल छी। देखियौ, हिनकर हिनकर उत्साह देख सकै छियनि, हिनकर उत्साह देख सकै छियनि। देखियौ उत्साह, देखियौ उत्साह, देखियौ हिनकर सबके उत्साह देखियौ। हाँ, एकदम। बुझलियै? तऽ हमसब ओतऽ जा रहल छी। अपन प्यार, आशीर्वाद, दुलार हमरा पर बनेने रहू आओर हमरा सङ्गे बनल रहू। मिलै छी। आओर हमसब जा जायवला छी, रस्तामे हमरा सब सङ्गे बनल रहू। रस्तोमे अहाँ सबके देखायब, अगर किछु नीक नीक चीज सब हेतै ने, तऽ अगर रस्तोमे देखायब। आओर बुच्ची, अहाँ नमस्ते रेस्टोरेंट जेबै? नहि जेबै? ई नहि जेता, ताहि दुआरे हिनकर रिव्यू नहि लेबनि। आओर हमसब पहिले बेर जायब, तऽ हमरा सब सङ्गे जुड़ल रहू। रस्ताके दृश्य सेहो देखायब आओर रेस्टोरेंट, प्रॉपर रेस्टोरेंटके अहाँके सेहो देखायब। तऽ हमसब आबि गेल छी आओर राघव जी सब हैया एहन तुरंत पहुँचलथि हँ। और दीपक जी एखन नहि एलथि हँ, तऽ दीपक आबि रहल यऽ। पिपरक गाछ लग हमसब आयल छी एखन पोखरभिंडामे। आब जा रहल छी विदेश्वर स्थान, नमस्ते होटल रेस्टोरेंट छियै, ओतऽ जा रहल छी। फेर मिलै छी। बायां। कोन छी ऊपर ऊपर छै है। इएह छियै। हमसब नमस्ते पहुँच चुकल छी और ऑर्डर भऽ रहल छै। तऽ धीरज बस मेन्यू देख रहल छथि और देखाबै छी। जेनाकि सब रेस्टोरेंट पर अहाँके एहन चीज नहि मिलत, तऽ एतऽ जे छै से अहाँके जन्मदिन मनबैके लेल, केक सब काटैके लेल सेहो एगो अलगसँ व्यवस्था कयल गेल यऽ। देख रहल छी अहाँ सब, अहाँके सब चीज उत्सव एतऽ मना सकै छी। बहुत सुन्दर छै। और एगो नजारा देखा दै छी अहाँके रेस्टोरेंटके। भैया ऑर्डर लऽ रहल छथिन, धीरज जी। हमसब पनीर मंगेलहुँ, ऑर्डर केलहुँ हँ बहुत सोचि समझि कऽ। जेनाकि काल्हि अहाँके व्रत सेहो यऽ, ओहि लेल आइ पनीर ऑर्डर केलहुँ हँ। तऽ अहाँके देखियौ, चावल आओर पनीर हेतै। जेनाकि अहाँ सब देखलियै प्लेट, एतेक काल बैसलहुँ तहन 10-12 मिनटके बाद प्लेट आयल हँ एखन। तऽ बौआ सेहो बातो कऽ रहल छथि, डील फाइनल कऽ रहल छथि एखन। आओर प्लेट सब आबि आबि चुकल यऽ। राम बाबूजी हुए बैसल छथि, धीरज जी बैसल छथि, दीपक जी छथि। डॉक्टर साहब छथिन, भागिन भागिन। आओर हमरा तऽ जेना अहाँ सब चिन्हते हैब, गाम घर चैनल चला रहल छी आओर बस चला रहल छी। अहाँ सबके आशीर्वाद प्यार हरदम अहाँ हमरा पर बने रहू। भैया एक प्लेट पनीर, पनीर दो प्याज का करवा। हमरा सबके खाना भऽ गेलै लगभग। दीपक आओर बौना दुनू आदमी उठि गेल छथि। एक एकटाके जे छै से आओर रोटी मङ्गेलियै हँ बस। हमरा सबके ख्याल भऽ गेल यऽ, आब घर निकलब। इम्हर से बिल छी, जेनाकि अहाँ सब बिल देख रहल छियै, नमस्ते रेस्टोरेंटके बिल छी। आ भागिन गेल हँ। हमसब ओतऽसँ निकलि चुकल छी और विदेश्वर स्थान के चौक पर छी, देख रहल छियै जेनाकि अहाँके सब। और भैया के पान भंडार पर छियनि, पान लेबाक छै ओही लेल एतऽ रुकल छी। ओ पान खा कऽ और निकलै छी, फेर आगाँ मिलै छी। जी जेनाकि अहाँ सब देखलहुँ, हमसब नमस्ते रेस्टोरेंट गेल रही, बहुत मजा आयल, बहुत ज्यादा मजा आयल। आओर जे छै से बहुत बहुत धन्यवाद आदित्य, धीरज, दीपक, भागिन, राम बाबू, जे छै से माधव, आओर अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद जे हमर ब्लॉगके एते सपोर्ट दऽ रहल छी। आओर मैथिलीमे हम ब्लॉग बनबै छी, जेनाकि अहाँ सबके बुझल यऽ, आओर बहुत नीक लागै छै ब्लॉग बनबैयोमे, आ जहन डालै छी तऽ अहाँ सबके रिस्पॉन्स देखै छी, बहुत खुश होइ छी। चलू एनाही अपन प्यार दुलार आशीर्वाद हमरा पर बनेने रही। मिलै छी फेरसँ। जय मिथिला, जय मैथिली, जय माँ जानकी।